प्रणाम मिथिला बिहारी यानी मिथिला के थाली सीरीज के और एकटा थाली लऽ कऽ चलि एलहुँ हेँ। तऽ थालीमे सबसँ पहिले शुरुआत करै छी भात लगबऽसँ। हम भात लगाबै छी, अहाँ सब फॉलो नहि केने छी तऽ हमर पेजके फॉलो जरूर कऽ लिअ, यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। अच्छा, बहुत गोटे हमरासँ ई चावलके नाम काफी दिनसँ पूछै छलथि तऽ हमरा नहि पता छलए। हम एहि महीनाके राशन लाबऽ लए गेल रहौँ तऽ देखलहुँ ई चावलके नाम छै बासमती इरियानी राइस, बिरयानी नहि, इरियानी राइस। आओर ओहिमे थालीमे देखियौ ई भऽ गेल चावलके नाम, तऽ हम बता देलहुँ, देरसँ बतेलहुँ ताहि लए माफी चाहै छी। सङ्गे मौसरीके दालि, सजमनि भूजल आओर उसनल आलूके भुजिया, आओर सङ्गमे ई कचरी लेलहुँ हेँ जेकि मौसरी घरैया दालि आओर प्याज पातवलाके हम कचरी बनेने छी। आओर मिथिलामे खाना बहुत सलीकासँ बनायल जाइए आओर खुआयल भी जाइए, आओर बिना घीके तऽ खाना इनकम्प्लीट छै। तऽ सभ दिन हम खानामे घी देबे टा करै छी। घी स्वास्थ्यके लेल भी बहुत फायदेमन्द होइ छै, तऽ ताहि दुआरे खेबाक चाही। वीडियो अहाँके केहन लागल जरूर कहब। फेर भेटै छी नया वीडियोके साथ।